ये काकी, हमर साउस हमरा लागी ई सोना के बना देलकै। ये केहन लगैया? बहुते दिन से छल ई मंगलसूत्र ला मन लागल, मगर बनाइए देलकै। कान में का बना देलकै, देखियौ ने। या ई छोटका छोटका बड़ नीक लगे झुमका। ये लटका। काकी, हमरो बन गई, देखो ने। ये आ यहाँ के साउस अहाँ के कथी देलक? हमर साउस हमरा कथी देतै? ओ अपना ला खरकट्टल है, मरे है अपना ला, हमरा कथी देतै? हाँ, एहिके मतलब कुछो नहि देलका बा? बियाह केला कते दिन भेलै? कमे दिन तऽ भेलै हमरा। आँय, आ आइ तक एकटा साड़ी नहि आनि कऽ देलकै। ई नहिरा से लेने आयल छी दू चारिटा साड़ी, से हम फेर बदल कऽ लगबै छी। गै माय गै, दोसर घर में देखै छियै कनिया सब बियाह कऽ कऽ अबै है तऽ मुँह देखाइए में कते चीज पड़ि जाइ है, नहि पड़ि जाइ है? सास ससुर सब चीज दै है। हमर साउस के तऽ कुछो कहै छी कि हमरा ई खाय के मन है ने, सेहो नहि आनि दै है। मन लागले रहि जाइ है, बिसरि जाइ है। हमर बुझलियै? सास तऽ हमरा बड्ड मानैया, कैला झूठ बाजू? जे कहै छियै से यूं के यूं लाबि दही, जखन ते बजली तखन ते। तऽ अहीं सबके ठीक है, अहीं सबके ठीक है। हमर साउस तऽ, हे भगवान, हमरा जेहन साउस हमरो दुश्मनो के नहि भेटे, हम तऽ से कहै छी। हमर सोचने नहि छलै, लेकिन एहन साउस नहि। एकटा साड़ी हमरा हे, एकटा साड़ी एला कहने छलै। हम अपन साउस के माइये है, एकटा साड़ी आनि जे ने, कतौ आन जान करबै तऽ लगेबै। सब दिन ओहे एकेटा साड़ी कते लगाउ? तऽ लाबि देलका? ई, लाबि देतै? नहि लाबि देलकै। लाबि देने रहती तऽ हम कहबे करतियै। एकटा साड़ी ला हमरा मोन एकदम खखनायल है। गे माय गे, मगर बड्ड मकठी अहाँके साउस हबा। एक नंबर के मकठी नहीं है। केना करै छै? गाय रविता। हाँ काकी। गदिया का बड़ चिकन कपड़ा होगा, क्या किन देलकौ गा? हमर बाऊ किन देलकी है। तोरे जगह थोड़बा ना हमर बाऊ धो छी से। कथी बजले गे? कथी बजले गा? अहाँ जे ऊपरी बात कैला बजै छै। पूरा गाँव बाजी हो। अपने ओते चिकन चिकन साड़ी लगै छै, पुतोह के एकोटा किन दै छी? बेटा तऽ विदेश कमाई हो। तऽ बेटा विदेश कमाइ है, पुतोह के नुआ फटतै तब न कीन देबै? आँय, कि दोसर लबरी मौगी जकाँ छम छम करबबियै? गे काकी, अपना फटा फाटे हो तऽ नुआ किने छी? तऽ फटे है तब कीनै छियै की? तऽ पुतोह के किन्नी पे दे पड़ी है। तऽ कतऽ है फाटल? तोरा देखा देलकौ? तऽ देखा नहीं देलकी। हे, भागै ऐसा। अपना कते नया पेने छी, देखता। निमन बात कहलियौ भागला कर किया? हे, डोका जकाँ आँखि हौ, जखन टकुआरी लऽ कऽ निकालि लेबू हम। हमर पुतहुआ के बात एकरा केना पता चल? रुक, बाप रे बाप, हल्ला करैया सब हल्ला। ये कलकतिया वाली काकी, ये निमा सुनू, कते मकठी छियै यहाँ। कथी भेला? आइयै देखै छी, बेटा विदेश कमाइया, मारे गड्डी पठबैया, पैसा पर पैसा पठबैया, खेत लै छी, जमीन लै छी। कर्जा सधबै है। हाँ। एते पुरान तोरा के सुना देलको? के सुना देलकै या? अहीं के पुतोह भरि गाँव में बजैत फिरैया से हमर सास कुछो कीन के नहि दैया। आ एकटा साड़ी नहि कीन के दिअ सकै छी पुतोह के? ये दिया कतौ नहि सकियै, चाहबै तऽ अखन तऽ दोकाने कीन देब। ये। बुझलियै, फुर्सत के अभाव है। हाँ, रह दियौ। यहाँ अपने नया नया झमकाबऽ लागी कतौ से उपाय कऽ लै छी, अहाँ पुतोह के लागी टाइम चाही अहाँके। नया धैया कनिया जे एगो मंगलसूत्र सोना के बना देतै तऽ कथी भऽ जेतै कै? कुछो नहीं होते, ओकरा सोना चांदी के कमी नहीं है, एकलौती है। हाँ, ये नहिरा में गेलै या ओ वायरल साड़ी जे पीरा चलल हबा। उहे साड़ी ओकर मतार बाप देलकै, देखै छी खाली महीना भरि से उहे पहिरने। अच्छा, ठीक है, ठीक है। यहाँ सब कहली या आब बुझलियै। हम कहलियै पुतौआ समझदार है, नुआ फटतै तऽ कहत तऽ आनि देबै। आब अहाँ लगमे कहलक, हम कीन कऽ आनि देबै, भेलै? घर वाला ओकर कमाई तऽ शौक सिंगार के सामान सब नहीं आनि देतै? एक दूगो सोना चांदी कुछ बना दियौ ने कान नाक में। होतै, होतै, जा। साड़ी ताड़ी कीन देबै, कान आर में बना देबै। जाओ। चलू। जाओ। ये जाओ। काकी। जाओ, जाओ। गई तऽ या गई, एक कान से बिया बान, एक कनिया बुझाइया मुँहसँ जवाब निकालि देलकै। ओकरा कहसँ पहिले एगो पनिया चिक्कन खर के दामी साड़ी जाइ छै कीन कऽ आनि दिअ। कोनो ढौआके कमी है हमरा? आइ रे बौआ। हाँ, सुनै छलियै काने रामनारायण भैया जे छै से जमीन उखाड़ने छलै, कहै छलै फटलावा हम लेबै, हम लेबै। के लेलकै ओकर जमीन? हो लेते के, कलकतिया वाली शिवा हैं हो, खाली उ जमीने किनने जाही। कतौ कोनो गाँव में जमीन उखड़ी है, 8 कट्ठा रहो, 10 कट्ठा रहो, 6 कट्ठा रहो, सोझे थोपि दे। तऽ भाई के ओहो मौगी के देखैत रहै छी घर में, खाली जमीन किन्ने जेतौ आ पुतहुआ के देखबो, ओकरा पुतहुआ के एकेटा साड़ी में दिन राति गुजारा करैत रहतौ। हो तऽ कंजूस बनि के है, पैसा बचबै है तब ने एते जमीन किनी है। ओहो तऽ सोचे है बढ़िए बात। अभी जे जमीन किने है तऽ बढ़िए के लागि किने ने, ओकर बेटा है, पोता हेतै, पोती हेतै। कनिया है, हाय कनिया हे। कथी भेलै माय के कना डिरिया आइ है तो कनिया है हे, हे, देखो कथी माय गे अहाँ कहै छलियै ने साड़ी साड़ी देखियौ कतेक दामी साड़ी 10,000 के अहाँके लागी आनि देलियै गुलाबी के हाँ? कथी भेला कथी भेला माय गे ए साड़ी सपना नहि देखै छ हे ई मंगलसूत्र मंगलसूत्र गई दैया हे कनिया हे सपना नहि देख न तोरा ला लेलियो 10,000 के एकदम बढ़िया साड़ी ई साड़ी हमरा ला माय हाँ तोरे ला लेलियो हमरा ला कहै छल ना जे नहि आनि दैया हम तऽ हम तऽ हाँ वही ला धारा हे कते चिकन है कमल के फूल वाला सोना के माय गे सोना के है 4 आना के सोना है ये माय ये हम तऽ अहाँके एक नंबर के धोचिया ही एक नंबर के नट्टिन एक नंबर के मखठी एक नंबर के कंजूस अहाँ। बुझै छलियै लेकिन अहाँ तऽ महान छी माय ये गोर लागै छी सोहागवती पुत्रवती कते राख साड़ी राखलू राखलू बड़ चिक हे हे दुल्ही तऽ झका झोक लो भैया thank you my जी राख लागा राख लागा पबनी तिहारे पेने हाँ माय कतो हाँ। कतो आन जान में मात्र पहिरबै 17,000 कहै छलैया लेकिन 10,000 नहि लेलियै कहलकै जे पेनतै ने तऽ ओकरा पता नहि चलतै जे साड़ी पेनने छी जाइ छी पेटी में धऽ दै छी बढ़िया से राखि जा दै छी जा नीकसँ धर thank you नीकसँ धलू कते चिकन साड़ी लाबि देलकै माय पेटी में धऽ लै छी मोड़ि मारि कऽ कते कते आन जान करबै ने तब लगेबै राखि दै छी ताला मारि दै छी कतऽ गेला अते जोर से केला सुन तब ना। पीछा हे आनि देलियै या साड़ी गहना जमे को छोड़ि देलियै अपना पुतहुआ के विश्वासे न होया कहाँ देखा देले ये रुकू लबै छी हां कनिया है गई दैया हाँ, गई कनिया ये विश्वास नहीं होइया से आनि देने होतै रुकू ना देख लै छी केहन वाला है कनिया है हे कनिया हाँ माय केना हल्ला करै छी अहाँ कहलियै कथी ओ साड़ी जे देलियै हँ से कनिका लाबऽ तऽ कैला देखा दै छियै बंठी कहै छलै केहन लेलियै 10,000 के साड़ी कनिका लाबऽ ने देखा दै छियै देखा आयल हे हाँ देखा दै छियै कते सैंत कऽ रखने छलियै आब फेनु खोलऽ पड़तै फेनु सैंत कऽ राखऽ पड़तै अच्छा ठीक है देखा देतै ककरो है जल्दी आबा ना आबै छी माय आबा हाँ लाबा लाबा देखा। पेटी खुलले रखने छी जल्दी लाबि होतै होतै ठीक है भने देखा देतै तब ने लोग कहतै कि हमरो ला साड़ी है तब ने आँखि फटतै गई दैया हे बेटी ने छलैया धो देने देखियो माँ गे, 10,000 के साड़ी है देखियो देखियो एकदम मोलायम लागत देख ने हाँ, ये 10,000 में देलकै हाँ आ ई के 4 आना दैया? के 4 आना एते बड़का ये कहलिया पसारि दियला तऽ पसारि देल हे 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 निक लगे छी हाँ ये काकी हूँ लऽ लेब काका के शक कहबै पूरा कल हाँ ये काकी हाँ यहाँ के कनिया देखलक देखलक या कि खुशी से पागल है हे बहुते दिन पर आनि देलियै भने बड़का बना देलियै आ पहिर के घूमते गाँव लाउ ना पेटी है खोलने बुझलियै पेटी है खोलने धऽ आबऽ पड़तै कनिया हे। ये काकी धनिक मनिक है मगर तरे तरे कलकतिया वाली काकी ना कते बड़का सोना के छलैये डिजाइन देखला को ओकर हमहूँ कभी बुढ़िया के बना दियला आब पटिया के राखि दै छियै आब नहि निकालबै जहिया कतौ जेबै एबै तहिये निकालबै कनिया हे। हाँ माय कतऽ छा या घर में कहलियै कनिका साड़ी लाबऽ तऽ कैला ने हगना बुढ़बा कहै छलैया कथी जे मतलब केहन लेलियै पुतोहला साड़ी भरि गाँव लोक कहैया हम कहलियै रुकू देखा दै छी कनिका ओकरा देखा देबै ला अखुनते पेटी में ताला लगैली कोनो बात नहि आ नया नया चीज रहैके सबके शौख जड़तै मन जड़तै हाँ लाबऽ ने गहना देखतै तऽ छाती फाटि जाइ है कते के कि आब सबके देखाबऽ थोड़ी जरूरी है लाबऽ यह है गहना गहना ही ने है ठीक है हम तुरंते देखा के तुरंते ये ली अब पेटी खुले है जल्दी है हे भगवान दिन भर हमरा बुझाइ पेटिए के रखवारी करऽ पड़तै ये हगरा देखियो अपना पुतोह के लागी हाँ ई साड़ी लेलियै नहि छलियै कहै जे देखा दू 10,000 नहि देलकै बुआरो साड़ी आ ई गहना 4 आना के बड़ नीक ये यार पसीन लागल पैसा हो तोरा ल त लेते के ओही तरह देखा दे तो देखावे कोन जरूरी देखाबा के कोन जरूरी है हम अपने ही कहली कही न छली देखा दे हाँ हाँ बात नहीं बुझे छे देख लेलिए ना बौआ ल जा हाँ, लऽ के जाओ, उठाबी जाओ। ना एको पौआ से कम है उठा न ओकरा दे बुढ़वा के दे उठा छड़ा बड़ खोरना रहा हे एकरा जरे नहीं लाग हाँ जाओ अपन काम कर होते है कथी कते आदमी के ना देखवा के शौक रही जमबा के शौक रही हे उहे जचलिए सही में कीन के देलकै की बड़ाई करे हे उहे तऽ कहै छौ सब दिन ओकर पतोहा कहने छलियै जे हमरा कुछो नहि कीन दिया आ एकटा साड़ी कीन देलकै तऽ सबके देखबै देखिए अपना पतोहा के साड़ी कीन देलियै आब जे करू आ दोसर के साड़ी होतै आब हम कहिया गेली साड़ी कीन से हमरा मालूम हेतै तोहूँ तऽ मंग मेहरे छा कोन साड़ी कीन लिअ लेने अरे चुप तार कह के तू रतौनी वाली लागी नहीं हेबे गेल किने ला कहियो किनने छियै कनिया है ला धर माय हाँ आब भऽ गेलै ने आब ककरो देखाबऽ के तऽ नहि है ना नहीं आप केकरा देखेबै सब देखाबऽ के है तऽ पूरा गाँव में जाके देखा दियौ के लगिया बार बार पेटी हम नहीं खोलबै अच्छा ठीक है जाना धला ना पहिरिया तब लोग देखते हम जमे के देखा दे सच्चो? सच्चो धया आब नहीं निकालबै हम हो तऽ नहीं निकाली है सबके तऽ मन जरे हमर साड़ी देख कऽ फेर पटिया लेलियै आब पटिया के धो दै छी पेटी में आब जे बुढ़िया आलै आ कहलकै फेनु ककरो देखाबऽ जाइके है तऽ कपार हम फोड़ि देबै एकटा साड़ी देलकै कि नहि देलकै जुग पर आँय आ 10 बाजी हमरा पेटी खोल निकाल बाहर देखा खाली ओतने होइत रही भऽ गेलै नाश नाश भौजी कथी करै छियै या देख जे फूल के नाश कयने है ओकरा बढ़िया सैतै छियै के नाश कऽ देलक अगर ओही के काकी आर के सुनलियै काकी साड़ी कीन देलक अहाँके हाँ ये भौजी देखा दू हमरा सबके केहन साड़ी कीन देलक अहाँ सबके नहि देखलक बुढ़िया नहि ना देखा पूरा गाँव के देखलकै अहाँ सबके नहि देखलकै नहि देखलकै हमरा सबके काकी हाँ तऽ नहि देखलकै ने तऽ रह दियौ जहिया पहिरबै ने तहिया देख लेब देखा दू ने भौजी ए भगवान हमरा तऽ ओ जाउ ने भौजी लेने आउ ने पहिर लेब तऽ देख लेब ने जाउ ने भौजी ये कते जरनिया आइ देखी जाओ नहीं यार केन के है जाओ ना भौजी देखै छी केहन साड़ी काकी कीन देलक गा रहू अब हटी बड़ नीक हेतै ना देखै छी लावा दही ने ये काकी कलकतिया वाली काकी अपना पुतोहला कते नीक साड़ी आनि देलकै ये आये भौजी के नहीं साड़ी से ये 10,000 में साड़ी आनि देलकै आ एगो सोना के बड़का टा के मंगलसूत्र नहीं है कते ओने लाइट मारे है सब बात छोड़ दह गुलाबी ए? करे में पार बैठाई ओन साड़ी आर हमर खोजबे कर जैसे भेटबे न करे है पूरा पैर में सितारे सितारा एते नीक देखला देखला आगे काकी हाँ। तू हमरा का साड़ी देखा देली कहि त हमरा से कथी के दुश्मनी हो तोरा आगे तो नहीं देखलही नहीं बाहर गांव के लोग देख लेलकै तो देखा दे ना अच्छा ठीक है हम जाइ छियै साड़ी लऽ कऽ अबै छी हाँ? हम अपन घर वाला के कीन दिएला ठीक है ठीक है 10,000 के साड़ी ये जो ना हां ठीक है हम ले नहीं अबै छी। गदिया गई लऽ के आयब हम फोटो खींच के अपना घर वाला ला पठेबै है भौजी हम कहबै हां अथी नंदोसी के साड़ी आनि दिएला है तू सब कते ओकरा दौड़ बढ़ा करे ने छ चल ना ओकरे घरे देख लिहा चलू ना चलू त ये हमर तऽ देखने छलै लेकिन तैयो मन नहि भरलै जाइ छी फेर मोबाइल लऽ के जाइ छी हम फोटो खींचब हे भगवान थाकि गेली हम पेटी खोलते लगेते साड़ी देखते देखते पागल बना देलकै गाँव के लोग सब हमरा कनिया है आब कथी भेलै नहीं कुछ कहलिया कथी हाँ ओ साड़ी जाइन देने छलियो हाँ से बेटी जाठी है आयल हाँ कहलकै कथी जे मेहमान के देखैतियै सब बड़ाइ करै है ने भरि गाँव के लोग तऽ कनिका निकालि कऽ दीता ला निकाल के दीता हाँ देखा अबिती आ फेर राखि ली तऽ अपन ताला मारि कऽ हाँ पेटी में से फेनु हम पेटी खोलू हाँ चाबी लगे हाँ निकालू अहाँके दियौ फेनु देखाओ हाँ। अहाँ देबै फेनु हम पेटी में धरू बस ना, ओहिके बस बाद ना। कामे तमाम अच्छा ठीक रुको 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 रुकबे करू रुको तमसा गेलै चुप हो कही तऽ कतऽ गेलै चाबियो एकटा दर दुनिया में एकटा साड़ी की आनि देलकै ई बुढ़िया तऽ हमरा पागल बना कऽ धऽ देने है तो खोल लगा सैत रख देखो ई एकटा साड़ी की कीन देलकै ई तऽ बुझै छलै हम नौकरे भऽ गेलियै हट। तो छोड़ि दै छी खुलले रह दै छी आब पेटी में ताला लगेबे नहि करबै हम कनिया काकी गदिया गई हम तऽ पथरिए छी अही ला चलि एलियै देखऽ लागी। नीक केलियै हे कनिया। मोबाइल लऽ के एलियै ये। लाबा लाबा देखऽ ला आयल ह सब। लियो लियो, देखू राखू कुछो करो, हमरा मतलब नहीं है, हमरा नहीं चाहिए आब। कैला है? कैला आय दिन भर में 50 बाजी अहाँ हमरा पेटी खोलबाबै छी, साड़ी निकलबाबै छी, देखबै छी, फेनु रखबाबै छी। ई कथी है? दर दुनिया में एकटा साड़ी देली की अहाँ हमरा एते परेशान करै छी, पागल बनबै छी? कहै छलियै देखबे, देख ले देख ले, धऽ लेतै पिता गेल। चुपे चापे दऽ के चल जेतै तऽ नहीं होती, दुनिया गाँव पूरा सोहरा करे के जरूरी है। अरे लइए जाओ ना, हम तो कहै छी हमरा नहीं चाही उ। ये रुकू ने ये भौजी नहीं कनिया ओ ना केला खिसियाइ छै, एकटा तऽ फोटिया तऽ ये लै ई छी। सोना ये के ये के, हां अही के नीक लगे अहाँके? आँय, नीक लगे है? एकर लगा लेबै भौजी। हाँ हम कथी कहलियै, राखि लू ना, राखि लू, हमरा तऽ हमर साउस के तरफ से राखि लू। केना दऽ देबै, एना नहि बाजऽ न। है भऽ गेलो तोरा सबके भऽ गेल। अये काकी, हाँ ठीके बात कहि हवा, अहूँ मगर बड़ सोहरा करैत रहै छी। या दीदी भोरे से भोरे से ओतने करे है ओतने करे है, हमरा परेशान कऽ देने है। हम बेकारे बोल देल कि हमरा साउस हमरा ला साड़ी नहीं आनि देले। हे हम सब नहीं कहने छलियै बुढ़िया के साड़ी लाबऽ जाय लागी, उ अपने आयल छल गऽ कहऽ लागी हम 15,000 वाला साड़ी लेलियै आ कनिया ला मंगलसूत्र लेलियै, अपने गेल छल कहऽ। देखी ना कौन ठीक है। राखि ला राखि ला। आब हम नहीं रखबे, अहीं राखू। लू हमही राखि लिअ। कनिया खसा गेलै। आ यहाँ हमरा पर सूट करतै? की है केहन छी आनलियै पुतहु के अपना पर सूट करबबै छी? ओए नहीं राखब, बिखा गेल। नहि खिसिया गेल है अभी तऽ हाँ, ओहि दुआरे दुआरे। रखतै की। अच्छा ठीक है, चलू ये जा देख ले ले। अहूँ तऽ भागो भरि गाँव सोहरा तो कोइ तोरा सामान के कीन दिया एने साड़ी, चल ना। कहली के फसल के नाम कहि देते तऽ हमहूँ कीन लेती एगो। होते जा। कनिया कनिया ए कनिया लियो कनिया कनिया कते तमसा गेलै दूर अपने पियर रे कथी जाऊ ओकरा दियला।